केहन लगै छियै? से तऽ बड़ नीक लगै छै। तऽ ई गहना एते सकेला पहिर कऽ जाइ छी? जब एखन नहिरा जाइ छी तऽ छुच्छे जाओ। पागल, ओतऽ मतारि सँ लेब। आइये माय तऽ बियाह में एक बेर दैये देलकै, आब किछु पाइ कौड़ी अबै तऽ देतै, गहना थोड़बे देतै। बुढ़िया के ढौआ के कहाँ दुना अभाव है, खूबे ढौआ है ओकरा। से तऽ हम बुझै छी, बाबू मरि गेलै तऽ सब सम्पत्ति माइये के नाम पर, उहे तहिया कऽ धैले, तऽ जे हमरा दिअ के होतै से हमर माय हमरा दऽ देतै ने। हम कहै छी जे चलू, अहाँके जे जिद हुए सएह करू, लेकिन ओतऽ जाइ छी तऽ खाली हाथ वापस नहि आबऽ के छै। एक नंबर के ठकहरवा छी अहाँ, बा। ककरा लग करै छी? महिला करै छी ने। हाँ चलू। आँय, एकरा एकोटा काम कहबै तऽ एकोटा काम ई सही ढंगसँ नहि ने करतै हमर पुतोहुआ। 3 आदमीके परिवारमे सबसँ बेसी तोरा साठे माठमे लागि जाइ छै। आइ हे कलिया, सरलाही वाली, सरलाही वाली। हाँ माई। कानमे कथी घुसेने छै से कह तऽ, इम्हर आबऽ तऽ। कथी भेल? घरमे तू कथी करैत रहै छै से जवाब दऽ तऽ हमरा। ओना केना बोलै छी माई? तोरा हम तखने कहली ने, ओ बर्तन माजि कऽ रखिया, कटौती कारी भऽ गेलै हँ। तऽ हम कोनो सुतल रहली घरमे? हम तऽ कामे धंधा न करैत रहली। कोन काम करैत रहै छी भरि दिन तू गे, जे काम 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 करै छी? अहाँ तऽ एको काम न कऽ दै छी, भर घर के काम हम अपने करै छी। अहाँ केना कहै छी काम न करै छी? बर्तन धोइ लै छी तऽ हमही न मजबै कि अहाँ थोड़ी न मज देब? ए, हमरा जे एकोटा काम कर ल कहली तो चरसा तोहर ओल देबो हमसे, बुझ जो। दोसर के सास जकाँ हमरा नहि बुझिया। हम अहाँ के धंधा न रहबै छी ना तऽ चुपचाप यहाँ बैठू, हमरा ज्यादातर बकर बकर न करू, हम अपने करबी जब। आइ गे, तोरा माय इएह संस्कार देने छौ जे साउस से पटर पटर बजिए कहि कऽ? हाँ हे, कान खोल के सुन लू, हमरा माय पर अहाँ न जा सकै छी, बुझली? अगर अहाँ हमरा माय लेखा हो जैती न तऽ ई दुनिया तोड़ जैती। अली चरचरी माई के बौका बेटा, ओकरो सटा के बोली अपने कंठ में रख लेले है। तो धो देती ने बोली करी ओकरा मुंह में जाकर। आ बेटा, इम्हर आ। आ की भेलो? दीदी आबै छौ? मेहमान हो? जी जो अभी छा अपने तो कौन ठेबे न करे, मतारी होते हमरा से झगड़ा करत रहिया। मुंह में तो बकार हेबे न कर जे मतारी के चुपते हमरा पर हुकुम जमैले हब हुकुम। बेटी आबै छलै तऽ मन खुशी रहै छलै, मेहमन्नाके नाम सुनिते देरी देह पर 80 मन पानि पड़ि गेल। अच्छा, 19 से तऽ हम अपने 25 छी। आइए पैदले जब एते दूर कहू तऽ चलू ने गाड़ी कऽ लै छी। कते दूर है? दुइये कोस तऽ है। ऑटो रिक्शा कऽ लै छी, नहि चलल होइए हमरा। फेर ओकर ढौआ के देतै? यहाँ कते कंजूस छी, केना हमर मतारि अहाँ सब बियाह कऽ देलक से नहि जानि। हम माय से दिया देब, हमरा ऑटो कऽ दू। नहि, बुढ़िया देतै तकर कोनो गारंटी नहि है। चलू, आबऽ बेर में बुढ़िया से ढौआ लऽ लेब की। केहन कर्म जरुआ सटि गेल कपार में। आइये की? अहाँ के माय के नाम पर तो जमीन जता हेबे करे। हाँ। बुढ़िया के तो विधवो पेंशन भेटैत हेतै ने? गे माय, ये माय से भेंट करऽ जाइ छी अहाँ के, ओकरा ढौए पकेला सुरता है। रे पागल, अलुआ खेबे घर पर? ऐ सुनू, हम जे बुझा दै छी से काज करू। की? ओतऽ चलब, नजर चौकन्ना राखऽ के छै। हाँ। आ बुढ़िया से 6 महीना के खर्चा वसूल लेबऽ के छै। अरे 6 महीना चैन रहब आ फेर 6 महीना बाद आयब। हाँ, चलू। ओकरो सबके तऽ बुझे हाँ, चलू ना। बेटी जमा 6 महीना बाद एलै। अच्छा, ओहिमे जे धऽ देबै ने, पूजा लग धऽ देबै, लोक बुझबे ने करतै, कहतै पूजा करैके सामान लोटा छै। ओ बुझै छै चतुर छै, ओकरोसँ बेसी चतुर तऽ हम अपने छी। धऽ देबै, जाइ छी। एहन जगह रखबै, कोई बुझबे नहि करतै कथी छियै। भगवानके आगूमे भगवानेके लोटा रखबै ने, दऽ दै छियै लोटा। चाभियो छै तिजोरीके एती। लक्ष्मी माता हमर गहना गुड़ियाके नीकसँ रखिह। भऽ गेलै, आब मेहमानमा तकते रहता कतऽ कथी छै। हे कन्या। हाँ दीदी। आजकल ना विश्वास के जमाना न रहि गेलै। अहाँ के कथी भेल से? उ सुशील काका के नाम बेटी दमाद ना आयल छलै। हाँ। अपन सास के ना ब्लाउज चोरी क के ले गेलै। गे दैया, आ ब्लाउज के करती कथी? को मंगमेरा होतै पहनतै पेहरियो सकी है से तो। रे भाई बौका। हाँ हाँ बढ़िया बढ़िया। है बौको है दर दुनिया में एगो भाई है, ओना नहीं करू अहाँ से हम कहि दै हाँ छी। कतऽ जाइ छी? कतऽ सामान लाबऽ जाइ है बाजार। रे भाई सर बौका, रे भाई ओए तऽ तू कथी करै छै घड़ी पहिर कऽ? हाँ ओए के सार के मुँह रहतै तब ने। कथी ओना तकै छी? आब कथी करब? जाउ ने। आइए कथी तऽ बौक बता हमर भाई आ केना घड़ी अहाँ छीन लेलियै? कथी ले आयल छी? एलिया कथी ले? चलू। हे बजरंगबली, अहाँके हम बड़का भक्त छी, कनि हमर पुतहुआ के कनि ज्ञान मति गति नीक दियौ। माय ए गोर लगै छी। आउ खुशी रह, सुहागवती रह। माय गोर लगै छी। खुशी रहू, नीके रहू। केना छ बेटी, ठीक छ? ठीक छी my. My गोर लगै छी। हाँ उठू ना, उठू ना, उठू। गोर लगै छी दीदी। खुश रह, खुश रह। उठू ना। गोर लगै छी। खुशी रहू ना। गोर लगै छी जीजा। आइयो तऽ अबिते अहाँ कथी के आस करै छी? उठू ना। नहि निमन छी? बड़ निमन छी, ठंडा में की रहब। माय गे। हाँ। तोरा लागे हम एगो सामान लके। कथी आन लागे बेटी? देबू तोही ना। तऽ छै एकटा दै वाला, के देबू? देबो, केला चिंता करै छै? थाकि गेली, चाय ताय पी लेती। जा कनिया चाय बना दे। हम जाइ छी चाय बनाबे, बैठू दीदी तबले। रमण वाली उपरे गेल छलो। हे कनि माय से गला मिल लेलु, कते दिन बाद भेटली ह। नहीं कान न बेटी, की तोरा तऽ हम बजेबते रहै छियौ, करिते धरिते रहै छियौ, कतला कानै छ? ठीक छ ना? रे बैस। देखै छी हनुमान जी चालीसा पढ़ैत रहै छी, असगर में कथी करब? हम जाइ छी कपड़ा चेंज करब भीतरी की। जा मेहमान जाओ, चाय हेबे करते जाओ। हाँ एगो बात कहियो माँ? कह न बेटी, कथी कह? मुँह कान दे के बियाह कऽ देले, आदमी नहीं नीमन। सार के घड़ियो टाइम लेली, मजा आबि गेलै। नहि उतारि लै छी। केकरो शकल सूरत पर नहीं जाए, ओकर बात विचार व्यवहार सेहो देखी, एको रत्ती व्यवहारिक न है। दुनिया के लोभी हठो घड़ी हमरा कहैत रहै तोरा खखोरि रहला। दही न कथी सब रखने छी, दही सबटा लूटि कुटि कऽ। की करबी, ककरो ककरो स्वभावे तेहने होइ छै। तोहर भौजाई के नहि देखै छी केहन छै मरकुट्टी? हाँ तऽ ठीके है, अयली हुआ तऽ दियही लादि कऽ। हमरा जे छौ से तऽ देबे करबो, हमरा छौ कहाँ किछु, इएह घर छौ एकटा, और कथी छौ, बाड़ी झाड़ी छौ। तैयो तऽ किछु न किछु दीही पड़तौ, खाली हाथ तू जतौ। 500 600 रुपया गोर लगाए दऽ देबै, भऽ गेलै, और कथी देबै हम? बुढ़िया 1000 दियही, 500 से काम नहीं चलतौ। तोरा हम दऽ देबै 1000 बेचा के, बुझली ने? हमरा नहीं दिह, ओकरे दऽ दियही। ठीक छै, ओकरे दऽ देबै। ढोलपुर वाली काकी के बेटी जमाई आयल है, जाइ छी भेंट कऽ लेबे। कतऽ रखने हेतै? खोजैत खोजैत हम थाकि गेली। अरे भाई सुझाइ छै ने। आरो बोल ए गे बुढ़िया, तू हमरा से नुका के रखबे गे? हम तऽ तोरे जमाइ छियौ। आब ई जहन हाथ लागि गेलो तऽ रुकबो थोड़े, सीधा गायब। हमर माया चार कते सुंदर बनेने है गे। बुढ़िया बूढ़ो भऽ गेलै तऽ एकरा हाथ में अखनो उहे जादू है। हमरा एते भारी धन हाथ लागल है, अचार देखै छथि। रबल वाली जाय, उठू, चलू। कथी भेलै? चलू ना। कहू ने, कतऽ जेबै? घर। ये माय गे, ने चोर जकाँ अकेला भऽ गेल छी। माय के कहबो नहि करिए, चुपे चलू। ए आलुआ, कहियो पकड़ा दिया हमरा बेवकूफ। नहीं तन बुढ़िया छलै हमरा से नुका के रखने। ये माय, ये माय। कुकुर सन के नाक से सुन के निकाल लिया। चलो चलो। गे गहना, ई सबटा गहना लऽ जेबै आ चोरा कऽ। चल ना। गे माय गे। गे माय गे, केकरो कहबो न कलकै, आ ई दुनू कहाँ चुपे चानी भागल जाइ छै? घर तऽ बुढ़ियो न है। रुकते, ओकरा तनका देखै छी केने जाइ छै। कथी कनै छी? धन तब हाथ लागिए गेलै। खोलब गेट की हम खोलू? ई सार कथी बजतै? हे, घरे जाइ छी। हाँ, नहीं रहै छी घर में हम सब। नहीं नहीं, जाय दू घरे। ई हाथे में रे भाई साहब, रे भाई। कथी भेलै? आ जीजा? हाँ। दीदी, कहाँ भागल जाइ छी बेगुक लेके? आइ हे। घर जाइ छी। जाइ छी बौआ। गे माय, हाँ। हमरा कहल कि चल, हमरा बड़ जरूरी काम है, तऽ जाइ छली। जाइती तऽ कम से कम घरे कह तऽ दैती। ए, अहाँ सब सब मुँह के लगल। घुमू तऽ जमाय राजा। नहीं, हम हमर नहीं, अहाँ के मुंह देखा लायक। ई कथी अहाँ छी? नहीं, नहीं, अहाँ कथी? देखू। जाइ छी आ। हाँ। बताइए। की में कथी है? देखू। अरे, सीधा कथी छै? छोड़ू ने, कथी छोड़ू? हमर छै। केना लसाह ले के हमर संपत्ति छौ गे? नहीं, झाड़ा फिर लोटा लेल रहिए से लोटा है। नहीं नहीं नहीं। कनिया, हे कनिया, तोरे गहना गुड़िया में चोरा के रखने रहिए गे, के हमरा लूट लेलकौ गे। गे दीदी गे, के नहीं चोरैले भागल जाइ छी गहना गुड़िया सब? हे कनिया, हे कनिया, हे हम सकल सूरत पर चलि गेलिए हे। ई तऽ हमर गर्दन काटि देलक हे। मांगते तक गोर लगा 1000 रुपया दैती। आब ओहिना जाउ। मानो तऽ तू ही बहसैने छी सब दिन से दऽ दऽ कऽ। एतबा दैत दैत आइ एते लेलकू है ने, चोर बनि गेलू ने। तोरा कथी बुढ़िया, तू तऽ निम्ना सराय में भोग हम चाची छी है नी वाला जरा मार देबौ, मार देबौ तोरा। चल, केहन रहै छै हमर बौक बेटा तऽ हमर अपने बेटा पुतोह हे बड़ माई। नीक अछि। यहन आदमी के ना दिन से नहीं। दूरा पर न टपे देब। नहीं। हाँ। नहीं किछु, आब उ दीदी आ जीजाजी नहीं। चल, तू अपना तीने गोटा रहब घर में, चल। गे दैया, केहन जमाना चलल है। एगो दमाद अपन सास के ब्लाउज चोरी करी है, एगो दमाद अपन सरोजनी के गहना चोरी करी है।